जी के नगरिया बड़ निक लागे गे दहिया गे बड़ निक लागे गे दहिया हमर देवर मारे नजरिया बड़ निक लागे गे दहिया गे हमर देवर मारे नजरिया बड़ निक लागे। भौजी अहाँ जे फोन केलियै तऽ चार हम हाट पर गेलियै आ हाट पर से देखियौ मुरही कचरी बड़ी चॉप फोफी सब उठा के लऽ। हाँ अरे वाह एते सारा हे यहाँ कहबै आ हम नहीं लेबै। हाँ अरे ओहे सबके देख के तऽ हम जी रहल छी आ फाटल दिल के सी रहल छी। अरे वाह राखू राखू एता। लेकिन जे बात है कोनो भी चीज अहाँ के कखनो कहू तऽ कनिको देर लगे फटाक से लऽ के चलि अबै छी ना। केना नहि लऽ के एबै केना नहि अहाँ कहबै हम नहि लऽ के एबै। देखियौ गर्मे गर्मे छनाइ छलै हाट पर। अते अते किया लऽ लेलियै गै यौ? हैं अते अते किया लऽ लेलियै यौ? किया एक बेर में नहीं साधत से? अरे कोई बात नहीं अहाँ प्यार से ला के देलियै ना तो सब। हाँ प्रेम से खाओ अगर एक बेर में नहीं साधे तो फिर दोबारा खा ले तेबारा खा ले रातों में खा ले। कौन टेंशन है कौन दिक्कत है? कथी कहे तो सबसे पहले अहाँ। हाँ हमने पहले अहाँ खा लिया हमारा हाथ से। हम चाहे छी कि भौजी के अपना हाथ से खुआबी। से तो हाँ हाथ से खाई खाओ ना आलू चॉप मारी के एके बेर हवाक सन घप। मारू ना मारू ना। अच्छा खाओ खाओ। अरे तोरी बहिन हाय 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 ई की देख रहल छी ई के देख रहल छी? ई कोन बेटी पुतोह के छिचारी चा दोसर छोरा मर्दवा के घुसा के अंगना में आ तकर बाद चॉप आ बड़ी खे। हां चाहे अरे कुत्ता बानर क्या बात है? क्या बात अपना अंगना घर में जी नहीं ठीक हो रे से दौड़ दौड़ के हमरा अंगना घर में चल आवे छा। अंगना में आ गए तो क्या हो गया? है क्या हो गया? बेसी उर्दू फारसी में बादल कर भाभी लगेगा तो हंसी मजाक नहीं करेगा मैं। क्या लगेगा कोई लगेगा और वैसे भी हंसी मजाक करना है हमको तो घर से से बाहर के लिए से हाय आ तो बाजबे नहीं करू। हाय आ बाजब हमरा ना। दोसर छड़ा मर्दवा के जे अहाँ बैसाले छै घर आंगन में। हाय आई देखा त केहन पेनहवा ओनहवा क लेला। हाय कथी पेनहवा कतौ कतौ सब लगल किया? आया अहाँ के साड़ी की भेल छै? साड़ी की भेल? हमर साड़ी दीवार धर लेलक साड़ी में। साड़ी पर जे अहाँ सूट सलवार पहन के भाभी जी खाली चॉपे खिलाए हैं मुरही बड़ी सब खाइए ना खाइए ना मुरही बड़ी सब। हाय ई के अनलक ई के अनलक? अरे हम आने हैं हाट पर से खरीद करके और कौन लाएगा? रे तू तू आनले त तू अपना अंगना में नहीं ल जैता हमरा अंगना किया ल के एला? काहे हम भाभी को खिलाएंगे। रे तू के खेनहार? हमरा बेटा नहीं है रे भलाई का बेटा अपने आया हाथ। भलाई का जमाने नहीं है खिला दिए तो क्या हो गया? फट उड़ तो फाड़ तो बदला हमरा ना अंग्रेजी बात छै। एगो बात कहियन गला कि नहीं गला? एगो बात कहि हिनका खिला के कटाउन लगे छन हिनकर बेटा के तो अपने माथा छै ने के कहियो कुछ लाइव के देते कन्या के अगर लाइव के दही बहुत हिनका किया छाती फटे छन? हाय तो हमरा बेटा के कहलिए यहां ये जे देखता ये वो चला के छाड़ा के बजा लेलक अंगना में आ तकर बाद एकरा साथे बड़ी कचरी चॉप खात खेते नहीं। हां कहबो जे करबे एकरा कथी कोनो मुंह कान से हाय जो हाय अपन के पकड़ जा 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 हम कता लके जब चल ए हम खा ले देलिए त हम नहीं हम कता लके जब हमरा अंगना से हाय फेर अहाँ छुआ छुआ हां बाजब हमरा ना। हाय जो चल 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 निकल। अरे निकल सुनो ठीक है चल निकल निकल चल आ तोरा देखाबै छौ। तू जे देखाएगा मुरही कचरी सब लऽ के एली हमरा पुतोह के दैला। तू के देना हर रे? अरे देवर हम हुए हे बाप के यलवाल ना ने जरा पेट फुला दिया से वाला पैर करे छा। आप दीजिएगा आप दीजिएगा कर दिया छै रे। से तू दे दै छी तो आप दीजिएगा ससुर होकर दीजिएगा। अरे हम नहीं देबै हमर बेटा है ना रे। देखिए हमार बेटा जिंदाबाद है। दिल के बात वो हमको कहती है हम उसको कहते हैं उसके दिल के बात को हम समझते हैं आप लोग नहीं समझिएगा वो क्या चाहती है नहीं चाहती है। भाग भाग अच्छा से जर कसवा कहीं के सही बात तो कहे है अपन बेटा के बड़ाई करे है बेटा के बड़ाई करे है बेटा तो भागो रे निपक जोकर ने पोत जोकर है आ हमरा ला बजावे बेटा के बड़ाई करे है के झटबे करते ये ने स्या के। अरे तोरी बहिनी हाय ई देखा त केहन पे कहल हमर पुतौ भ गए। हाय ओइ टोला पर का छौड़ा के बजा के अंगना में आ देखा त बड़ी कचरी उ छौड़ा खरीद के देलकै एकरा खाइला। हाय आ ई हमर बेटा कहाँ के झुनाला? हाय ये छौड़ा के हम सबटा बात कहबै ओइ छौड़े ई चस के नहीं कन ओकरे कहै ला जाइ छियै जाइ छै कहै। हे बत्ती भूख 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 बत्ती भूख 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 बत्ती भूख तू भूख ये त भूख। कोबी के खेत में आबि के बाती भूख भूख कर। हां की भेलै बाबू? त अंगना में तोरा दोस्त कनिया के दोसर छाड़ा जाके चुप चुप करे हो। हां तै में तोरा ध्यान नहीं छौ रे। ई की बाजै छै बाबू? रे सही बात बाजै छियौ। आइरो जर जुआन छै। हाँ। बियाह शादी क देलियौ, अब अपन परिवारो ने तोरा उते सम्हरै छौ। हाँ। हम तऽ बेटा करते छियै मेंटेनेंस, कथी ने सम्हरै छै? बाप के अलुआ मेंटेनेंस करबिही? हाँ या त देखी त ओइ टोला पर का मंगला छाड़ा जे हो। हाँ। तोरा बहू के बड़ी कचरी चॉप खुबै छलो। अरे तोरी के ई मंगला से ओइ टोल पर का से छोड़ा छलै बुसो। हाँ ओकरा मुंह तोरा बहू के मुंह में उ खुबै छलो। बाप रे बाप, ओकरा हम मना केने छलियै से नहि ककरो आगना घुसो दैला छोड़ा मारै के, आ से घुसा लेलकै। उहे देखी न नहि हेतै तऽ हम ओकरा पर केस कऽ देबै हम पक्का। केकरा पर? मंगला पर। मंगला पर जब केस करेला दोसर के तू की कहेला जब रे? हाँ तऽ कोनो अपन कमान के कस। हाँ तू अपना बहू पर टाइट हेबी ने रौ, जे एहि तरह के बात किया करहु तोर कनिया। तहन तऽ बौए पर हम डटबै, छोड़बै नहि। ओ अपना मने उ रहत जे करत से मुँह देबै हम। रे चुप्पा, हाँ तोरा बुते ससबस चलतौ तऽ तोहर कनिया आना करबे नहि करतौ। हाँ देखै छियौ तोरी भाई साड़ी छोड़ि कऽ आ उ कोन सूट सलवार पहिरने रहै छौ। बाप रे बाप, हाँ एना में तऽ बेइज्जतीये वाला बात हैत। कतौ चलब तऽ भाई चलै के रास्ता रहै देत लोक सब। हाँ हम तऽ कहै छियै साड़ी पहिनै लए, आब नहि पहिनै छै तऽ हम की करियै से कहू? नहि पहिरै तऽ बढ़िआँ हो। ताहि दुआरे कहै छौ बौआ, जुग जमाना खराब छै। नारी आ गाड़ी पर कखनो विश्वास नहि करैके चाही। जनाहिते गाड़ी के चक्का जे पंचर भऽ जाइ तऽ पलटि जाइ है गाड़ी, तेनाहिते नारी होइ छै। अगर केम्हरो के मन भेलै भटकै के तऽ भटकि गेलौ, तऽ बाप के अलुआ लैत रहि जाइ से तऽ सहिए कहै छै लैत बाबू। रहि जाइए। हमरा ताहि दुआरे अपना कहै पर छौ शासन करऽ पड़त। हाँ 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 शासन करी। तो ये चौरा पट्टी वाली ये कते नीक लगै छै खेसारी ये। सही अहाँ में। जे कहलियै तैं हम चलि एलियै ये, न तऽ हम अभी तक घर से बाहर नहि कहियो निकलै छियै। कहियो नहि दियादनी, कहियो नहि। बुझ आ हम सब जेहने आजादी से रहि आयल छी नैहर में, तेहने आजादी से सासुरो में रहै छी। देखै छी अहाँके साड़ी पहिरैत। ये दियादिन तऽ अहाँके नहि कोइ कुछो कहै वाला हेतै ने। आ हमर तऽ ससुर बड़ा बिघिन बुढ़बा, किनियो नहि जाय दै छै, काँय काँय करैत रहै छै ये दियादिन। आ ये दियादिन हाँ। एना जे काँय काँय करै है, नहि कतौ जाय दै है, कथी गुलाम छियै की एतऽ? आ ये सासुर में रहै छी जेना नैहर में अपन घर तहिना एतौ अपन घर, तऽ अपन आजादी से ने रहबै। आब की कहियो की केकरो गुलाम बनि कऽ? हमर घर वाला कहैत रहै छै फोन पर ससुर के, हाँ। बाबू हौ कनिया किम्हरो नहि निकलै, किम्हरो नहि जाय। अहें कहियो तऽ दूगो साग पात खाय के मन होइया तऽ की करू? आँय ललसा लगैत रहैया ककरो से मांगि के तऽ कह खा लै छी। आ हमरा तऽ जखनी जे चीज मन भेल तखनी से चीज ला जाके अपने से बनैली खैली। साड़ी पहिरके मन साड़ी पहिरली, जींस पहिरके मन तऽ जींस पहिरली, सूट पहिरके मन तऽ सूट पहिरली। हमरा कोइ रोकनाहर नहि। आ रोकबो टोकबो करे तऽ कथी ओकर बात हम मानबै? अरे अपन जिंदगी है तऽ अपना मन से न जियब कि दोसर के मन से आ जियब? ये दियादिन आँय एगो बात कहू की? अगर अहाँके ई सूट सलवार बड़ा नीक लगैया, हमरो मन रहे सूट सलवार पहिनै के। तऽ हम तऽ कहै छी अहूँ सिया लिअ, अहूँ पहिरू न। ये बहिन के मॉडल जमाना है, मॉडल जमाना, साड़ी में अरे रहत यहाँ नहि। कहे वाला नहीं है, बाप अहाँ के है कि नहीं है? आय हमर ई घर अंगना छोड़ के जे हम बौआ फिरै छियै, आय से कोई तू के बात भेलै? ओकरा संगे रहै छी, ई तऽ बहसल मौगी है का। अच्छा बहसल मौगी है। कथी के बसल छी, कथी के बसल छियै? ई झुलवा के बाबूजी अपना से के जे है कनको वैल्यू दै है। हे आ तका संगे अहाँ रहै छी। एगो बात सुनथुन, हिनकर पुतोहु होतै गुलाम, हम न छी केकरो गुलाम, तऽ हमरा सोचि समझ के बात कहौ। आ गुलाम कथी के? हमरा बेटा जी बाई दऽ गेल है दिल्ली, कहलकै बाबू हमरा बहू के कतौ निकले नहि दीहा, हाँ, वएह तऽ। हमेशा ध्यान रखिया। ससुर कम सिया ज्यादा लगै छथिन। आँय? हम से लगै सिया छियै, छोड़ के चलि गेलै हम दिल्ली। से लगै छियै। आ केबारी में लमकै छथिन, ई कीन लिअ। बाबूजी एते कैला बोलै छथिन, दू मुट्ठी साग तोड़ैला तऽ चलि एलियै। लोल नहीं बजाओ, नहीं तऽ लाख लगा खींच लब जी हम। गेदैया गेदैया, अगर हमरा सबके ससुर जे एहन रहितै तऽ उनटे राख लगा के जी खींच लितियै। फिर हे गलत सलत बात नहीं सिखाबियौ। हाँ आ कान खोल के सुन लिया, कथी? दोबारा हमर पुतहु अहाँ के पास नहीं रहे के चाही। जाउ, हम नहि अहाँ के बजेबै, बजेबै अहाँ। नहि बजेबै हम, जाउ अपना पुतहु के लऽ हाँ, कऽ। जा, चल। कहऽ अबै है। जाइ छी चौरा पट्टी वाला। हाँ जाउ जाउ, बसल अहाँ मौगी सब रहब निकलि डरा अबै कऽ, है, कऽ। हम किया डरा के रहब? हमरा नहीं बजबै के है ना पुतहु के, आ ना नहीं सब घर। बजेबै, जाउ ना। नहीं बजबै के है, नहीं बजबै के पुतहु है। भऽ के फराक सलवार पहिरने है का। अरे कतौ हमर सलवार दै है। मर्जी अपना पुतहु के साड़ी पहिराबस ना, हमरा हमरा की किया कहै छथिन? हम अपन फराक पहिरू, जा जींस अहाँ से पहिरू। के मुँह लगायत? तऽ जा जे लगा से जाय अथिये होत। जे लगा से अथी होत बुझत। हां की होन होय के सूट सलवार हम पहिरै छी त हमर कुछ नै जाय, एकरा कथि लाग छाती फट है कुआत हवे है। हमरा घर में कोई कहे वाला नहीं, केकरो ससे बसी नहीं चलते। हमरा कह आयल ग कहलकै जे अरे जे जमाना में मौगी सब साड़ी पहिर के से पहिरलकै, आज के जमाना में कोन पुतोहु जाय साड़ी पहिर के रहेला। हम त सेहो सूट पहिरने छियै, दोसर दोसर त जींस आर पहिर के घुमैत रहै, जींस टॉप पहिरैत रहै आ से बाजै आयल हँ। बाबू गए बाबू जय बाबू बाबू मारबै कथी ला डिरियाइ छै रे? डिरियाबै एकरा बहु नै छै अंगना में। तोहर कनिया नै छौ अंगना में? ई की बात बाजि रहल छै रे? हाय रे सौंसे खोजली अंगना में? सौंसे खोजलियै नै छै अंगना में। बुझहक बुझहक, हम कहै छलियौ सरबा, कहै छलियौ तोहर बहु बेकहल भऽ गेलौ। कहल में नहीं हौ आप, छौरा मर्दाबा के जे मौगी अंगना में घुसा लेतै उ मौगी त कुछ कह सकैया। सहिए कहै छै बाबू, किछ कह लेलकै हौ बाबू? बाबू किछ नहि केलकौ, हमरा बुझायो मंगले छौरा फुसिया के लऽ के चलि गेलौ। हां मंगला छौरा? हां ओकरे साथे गेल हेतौ। हमरा ओकरा जोड़बै नहि, चल घर पर देखै छियै बाबू। ठीक है काला बुआ, चल ओकरा जोड़बै नहि, चल चल हमरा साथे मिलतै तब तक काटि देबै पानी में। ये बौआ ये जे बढ़िया कहि जे बैठा लेलिए। देखियो भौजी, हमरा से जते बना के रहबै रखबै ना तते फायदा में रहबै, कायदे में रहबै त फायदे में रहबै। जखनी कहबै तखनी बंदा अहाँ के लेल तैयार रहब। बौआ तै ना रोक गाड़ी के फोड़ देबो ना तारी एक लाठी। तोर दिमाग खराब होले गाड़ी के, तोहर दिमाग खराब हो गाड़ी के फोड़ उतर उतर रे गाड़ी फोड़बो नै। हमर पुतौ के लऽ के तू कतौ घुमै छी? हो तोर पुतौ के लऽ के किया घुमबै? किया तोर पुतौ के लऽ के घुमबै? नै त तू हमरा पुतौ के लऽ के नै घुमै छी? हां तोरी बहिनी ये तोर पुतौ? हां रे त हमर पुतौ नै त ककर पुतौ है? हां हमर बेटा हम ई अपना कनिया के खोजने घुरै छै या तू लऽ के घुमल घुरै छी? हां तू सठिया उठिया गेल कि तोर दिमाग में खराब हो गेलै? ई तोहर पुतौ है, कल मुंह घारियो त मुंह घारियो त ई तोर पुतौ है? अरे बा तोरी ई कहाँ छै बाबू? ई त हमर पुतौ नै छै, ई त ढोरबा के पुतौ छै। और नै त की हैं तोरा पुतौ के लऽ के हम किया घुमा? हमरा पास एगो मौगी जेगो मौगी के लऽ के घुमबै, पूरा गांव के मौगी के लऽ के हम घुमै छियै। आई रो पूरा गांव के मौगी सब के तोरे एगो साटा मिल गेल हौ कि मोटरसाइकिल पर बैसा लै छी। बाप के अलुआ जाने गेल हां, प्यार मोहब्बत जानै छ कुछो? प्यार मोहब्बत जानै छ? हां कहियो केबे नै केलह त की जाने गेल? भाव के मतलब बुझै छ? तू सब त खाली भरि थारी भात खाइ छ, भाव के मतलब तू की जाने गेल? रे त तू हमरा से भाव छै, हमरा एकरा से प्रेम छै, भाव छै तब न घुमे ला जाइ छियै। का कि तोहो घुमा देब हम मोटरसाइकिल पर बैठा के? आई रो त तू सब के मौगी के तू एगो साटा लेने छी त कथी भ गेलै? हमरा एकरा में भाव छै प्रेम छै त घुमै छियै। साटा लेने बड़का ये बौआ ये चलू ना लेट होय छै। चलै छी चलै छी बाबू। हमर बहु कतऽ गेलै? रे भाई देखै नै छी ढोरबा पुतौ के घुमा रहल छै, तोहर बहु कहाँ छौ? कतऽ चलि गेलै? सौंसे बड़ी बहिन हमरा एक बात समझ में नहीं आबैया, हमर बेटा पूरा गांव में खोजलकै, अंगना में खोजलकै, कतौ नहीं मिललै। हम सोचलियै मंगला साथे घुमै लए गेल हेतै कतौ, आँय मंगलो साथे कहाँ गेल छलै? आखिर हमर पुतौ गेलै त गेलै कहाँ? लेथुन लेथुन साग लेथुन, ओहन के बेचारी के शौक लागल छलै साग ला से ठोठिया के ल एलखिन। ल पकड़ बुझियौ ए ठोठिया के किया नै लेबै? आँय हम जिया बाई लेने छियै का बुझलियै कि नै बुझलियै? त ओकरा जे डांटबै नै दबारबै नै त उ त बाइस का दूर भ जेतै का, त कहे पड़तै ना ओकरा। जते बेटी पुतौ लोग साथ में रखे ओते नीक रहै है का। आ त रखो न, हम कहाँ कुछ कहै छनि हिनका, रखो त अपन बेटी पुतौ के साथ। अब ओ है कहियौ जे 3.5 घंटा से ओ घर से फरार है का। आ बुझियौ एहि बात के जवाब है? ओ से त दियादनी के एना नहीं करबा के चाही। हम छियै घर ओगारि के बैसल, ओकरा परवाह है कन को घर में की हेतै कहाँ हेतै, खाना बनतै कि नहीं बनतै। लेकिन दियादनी के एना बिल्कुल नहीं करे के चाही। अगर कतौ गेलै हन त ससुर सब पूछ के जैते। अरे ससुर त अपन पिता दाखिल भेलै ना, त अपन ससुर सब पूछ के जैते कतऽ जाइ है नहीं जाइ है, से अपन परिवार के बता के न जैते। बुझियौ परवचन जे द रहलै हन आँय 7 बार 3 आही, अब भरि गांव के मौगी के इएह मौगी बिगाड़े छीन नंबर के छट्टल है। अगर मिलते हमरा दियादनी त हम कहबै कि एना नीक वाला बात नहीं छै, कतौ जाहे लोग त अपन परिवार के आदमी के बता के गेल कि हम त जा रहल छी ताकि चिंता में नहीं रहो। असे केहन काज केलकै दियादनी कहत सएह बुझियौ। अब कहबै त अहाँ कहबै जे खराब बात करै है का? नहीं नहीं कोनो खराब बात हम कह रहलियै हन? ई कोनो खराब बात नहीं कहै छथिन, नहीं कहै छथिन। अब बुझलियै हन। ल साग चल अंदर में धो दियौ, अंदर में धो दियौ बर्तन में। बर्तन में आ ठीक छै, 10 बर्तन लाबो लाबो। छतरपुर वाली छी ये, ये लछतरपुर वाली, ये लछतरपुर वाली। आ केकरा हल्ला करै छियै? ओ झोरल भाई। हां हां ढोराय भाई। अरे तोरी भैया हो बाबू, अरे भैया बुढ़वा लंग से निकल रहे हो। जा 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 जा। यो यो क्या भऽ गेल यो? इहे नीक हमरा पुतौ के घर में रखने छलौ। यो हम अहाँ के पुतौ के किया घर में रखबै? अरे चुप रहो बाप रे, बूढ़ भऽ गेल नाक लगले या। देखियौ अरे एहन बात नहीं छै यौ, एहन कोनो बात सीधे में तो सरकार दबो ढौर के सब बुझ ले तू। बाबू हम यहाँ यहाँ पर पंचायती पैसे अहाँ बहुत अथी केलौ। जा जा जा। अयो हमरा पर किया उठल रहल छी? बाबूजी के कथी सोचै छथिन? हम खराब लागै छलू, हम बुढ़वा पर पेट दम लागै। चुप रहो, कते चुप रहो। अहाँ के से छोड़ब नहीं, की सोच रहले? कोर्ट कचहरी तक घीच के ल जाब अहाँ के। बाबूजी पहिले बात तो अयो इज्जत प्रतिष्ठा के बारे में अहाँ नहीं सोचलियै। अरे हम अयो वहाँ के पुतौ दाखिल लगत आ तब एहि तरह के बात। अरे अहाँ की देखलियै जे लाठी लगा रहल छी? अरे सॉरी बहिनी, अरे तू हमरा पुतौ के लगल छला का? अरे पुतौ के लगल छला? हां हम लगल छले। की भेलै जी? कहाँ लगल छली? कहाँ लगल छली? बाजार लगल छले और कत लगल? साढ़े 3 घंटा से हमर पुतौ फिरा रहे अंगना से, तो तू ही लगल छली? हां हम लगल छले। की भेलै जी? कथी ले? कथी ले? सब्जी लगल छले और कथी ले? ये सरवा जे है और बिगाड़ के रख देल के गांव घर के मौगी सबके। हाय हमरो पुतौ के नहीं त मोटरसाइकिल पर बैठा के घुमबैत रहै। हां त कथी भ गेलै? कथी भ गेलै? मार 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 जा इहे सबसे अथिया सबसे ज्यादा हमरा केना कर छी खाली हमरा त खाना बकरा। अरे की कहै छी? जे जे हमरा कहै है तकरा तकरा घुमा दै छै। अहाँ कहली त यहाँ के बड़ी कचरी खुएली, ई कहल के हमरा बाजार घुमा दे त बाजार घुमा दे। यौ ढोरा बाबू एकरा मारू अहाँ, मारू अहाँ। आय हमर बेटा रहै है दिल्ली आ तू हमरा पुतौ खिया रहले झिल्ली। हैं हमरा खियाने रहे बड़ी। हां बुझा। आय अरे भर गांव के मौगी सबके तू बड़ी कचरी खियाबै छी त की कहली? हमरा भगवान ओते दे नै त घुमबै छै फिरबै छै खिबै पीबै ओ न साला बात नहीं कर रे, बुझा के जानी पड़ले रे। हमरा हमरा भागला का रे। 18 18 तोरे कारण हमर पुतौ बहसल। हाय ढोरा बाबू अहाँ के हम नहीं छोड़ब, अहाँ के नहीं छोड़ब। यौ हमरा किया यहाँ ठोठिया रहल? हाय केस क देब। हाय अहाँ के ई मजा लियौ जे हमरा पुतौ के यहाँ खचरी उ मंगला त खिबै हमरा कचरी त अहाँ किया करे गेलियै ओकरा साथे? हे खचरी मंगला हमरा रोज ला के झिल्ली कचरी खिबै छै। अहू के? हां बजर खसुआ कहि के आप कहियो ने बचेबे, कहियो ने हम बचेबे। भाग टोनकी वाला। अरे छड़ा भैया के तो भैया तू बसा दे हमरा कन्या के, तू तोरे साथ नहीं खेली क्या? ए तू सौ के पका बहु के पका ल जो। अरे ल जो घर कहै के चल ना, न त ठाकुर सब चल ना। नहीं सुना हम के पुतौ खेले कचरी, अहाँ के पुतौ। आय यो हम अपना आंख से देखलियै, अपना आंख से। हाय तब ना ओ छड़ा मार दिया। चल चल पत्थर जो जना महीष के लोग नाथ पकड़ के घींच के रखने रहे। हाय उदा की तकै छी? उदा की तकै छी? हाय मंगला के देखै छै चाउमीन चाट बड़ा नी खेल के चल बाजार में। ये अपना से केना यहाँ फोन से बतियेबे ओकरा किया तू देख रहल छियै? किया देख रहल छियै यहाँ मंगला के? बाबूजी कथी साई के कहबे? हां साई त बाहर में रहै छै, ओकरा नहीं बुझाय के चाही कि हमर घर घर में त कोई शौक हरमान हेतै। हमरा नै बर बाजार घुमे के मन या। अनजान व्यक्ति के निहार रहले यहाँ बात करैया छाड़ा मर्दा मंगला बौआ है जब पूरा गांव के आदमी के घुमा फिरा के आनि दै छै, नहीं त और लोग से कहां से पार लगे वाला छै। देखलियै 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 या नहीं ते हमरो पुतौ हमरा मुंह ऐठ के जवाब दैया। यो भरि गांव के पंचायती केनहार लोग अपना दुनू आदमी आ से देखियौ अपने घर में जाइयो अथी भ रहले हैं बमंडा। बैस बैस की बताबू? एगो कान्हा के पाछा 75 गो राधा रहे। देखियो भरि गांव के उठा सही में कहले कान्हा बनल है आ सब मौगी के घुमा घुमा कचरी खुआबै त बड़ी खुआबै। बुझियो कोन तू के बात भेलै? बहू केकरो एकटा घुमेतै उ? हम त कहै छी ओइ छौड़ा के की कहबै, जब अपना दुनू गोटा के पुतौए नहीं कहल में है त ओकरा की कहबै? वएह कहियौ ना, दोसर के पंचायती हम अहाँ की करबै? अपने घर में ई बात भ रहल हन बुझली। यो ढोराय बाबू अगर इज्जत प्रतिष्ठा बचबै के या त अहों अपना पुतौ के सैत के राखू, हमहूँ जाइ छियै त अपना पुतौ के समझा बुझा के राखबै। बुझलहुँ? से सही कहै छै का। चलै आब हम पूरा निगरानी देबै, पूरा निगरानी, आ सस भस नहि चले देबै। हमहूँ जाइ छियै। एते उदाम भऽ जाती। ओहि छौड़ा के अंगना नहि टपै देबै, नहि अपना पुतहुआ के घर से बाहर कतहु जाय देबै, नहि जाय देबै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय 2 गो मौगी मिलके 2 गो घर के नंगो चंगो कऽ देलकै, नंगो चंगो कऽ देलकै। आब अहें सब कहियौ, आँय एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। जे गलती हमर पुतहु सब कहलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।